नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल साह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। लंदन के स्लैब के 400 वर्ष पुरान ऐतिहासिक किला बेलिस हाउस में मैथिली समाज ऑफ यूके तेसर वार्षिक समारोह आइ सम्पन्न। धनुषा सर्लाही में भेल घटना में 4 गोटे के मृत्यु। शांति संविधान निर्माण संदर्भ में अपन पार्टी अलग नया प्रस्ताव पेश करत माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड कहब माओवादी मजदूर सब बीच झगड़ा कराकर बेरोजगारी बढ़ौने कांग्रेसक सभापति कोइरालाक आरोप। जिला वन कार्यालय धनुषा चुरेवन क्षेत्र में अतिक्रमण क बनाओल गेल घर टहरा हटाबक अभियान में लागल धरोटी में रिहा भेलाक तुरंत बाद सभासद द्वय पुनः गिरफ्तार। माओवादी के गृह मंत्रालय द क प्रधानमंत्री खनाल अराजकता आतंक के न्यौता देने एमाले के वरिष्ठ नेता नेपालक आरोप। लंदनक स्लैब के 400 वर्ष पुरान ऐतिहासिक किला बेलिस हाउस में मैथिली समाज ऑफ यूके तेसर वार्षिक समारोह आइ सम्पन्न भेल अछि। एहि समारोहक मुख्य अतिथि भारतक मैथिलीक सुप्रतिष्ठित लेखिका एवं मैथिली महादेवी के नाम सँ परिचित डाक्टर शेफालिका वर्मा छली। कार्यक्रम में मिथिलांचलक अतिथि के परिचय दैत वर्मा विदेशक भूमि पर आयोजना कयल गेल ई समारोह मिथिला एवं मैथिली के जीवंत रखबा में पैघ योगदान पहुंचाओत बतौने छलथि। आधा मिथिला बिहार में अछि उल्लेख करैत नेपाल सेहो मैथिली सँ महाबम्बित अछि वर्मा बतौली। 5 कोस पर बानी बदलैत अछि मैथिलीक एहि कहब के उद्धृत करैत मिथिलाक उच्चारण अपन अपन क्षेत्रक अनुसार होइत अछि वर्मा बतौली अछि। कार्यक्रम में डाक्टर अरुण कुमार झा अपन प्रोजेक्ट में कन्या महाविद्यालय जनकपुर के देखौलनि अछि। एहि प्रोजेक्ट में कन्या महाविद्यालय कोना चलि रहल अछि एहि के स्पष्ट कयल गेल छल। समाजक अध्यक्ष डाक्टर अरुण झा के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में डाक्टर मिथिलेश्वर झा आ डाक्टर रामभद्र झा, डाक्टर वंदना कर्ण, डाक्टर राजीव रंजन दास सहितक व्यक्ति सभक सहभागिता छलनि। समाजक नव कार्य समितिक अध्यक्ष में डाक्टर अरुण झा, सचिव में डाक्टर वंदना कर्ण आ कोषाध्यक्ष में डाक्टर मिथिलेश झा चयन भेल अछि। तहिना सदस्य में doctor Vibhas Mishra, doctor Rahul Thakur, doctor Alok Jha, Rajendra Chaudhary, Raj Jha आ ज्योति चौधरी चयन भेल अछि। धनुषा गोदार में 20 सेवन सँ माय बेटा के मृत्यु भेल अछि। गोदार 9 रहनिहार चंद्रेश्वर महतोक 55 वर्षीय कन्या फूला देवी महतो आ महतोक 18 वर्षीय बेटा शंकर महतो के 20 सेवन सँ मृत्यु भेल अछि। नाम खोजा नहि सकल 20 सेवन क गंभीर भेल अवस्था में फेला पड़ला के बाद इलाजक लेल अस्पताल दिस ल जाइत काल बाटे में मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय ढल्केवर जनौलक अछि। महतो के 20 सेवन सँ गंभीर भेल अवस्था में अस्पताल लबैत काल गोदार बाजार नजदीक मृत्यु भेलाक पश्चात शव ल क घर घुरला के बाद मां अपन आंगन में मृत अवस्था में भेटल इलाका प्रहरी कार्यालय ढल्केवरक प्रहरी निरीक्षक खुश बहादुर थापा बतौलनि अछि। माय बेटा के एके संग मृत्यु भेला के बाद एहि घटना सँ गोदार 9 टरियाटोल शोक में भेल अछि। एम्हर पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत धनुषाक पुष्पलपुर में मोटरसाइकिल दुर्घटना भेला सँ चालक के मृत्यु भेल अछि। पुष्पलपुर 3 स्थित राजमार्ग में को 3 प 6195 नंबरक मोटरसाइकिल दुर्घटना भेला सँ चालक सिंधली लादा भीड़ 6 रहनिहार 25 वर्षीय संतोष राय के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में गंभीर घायल भेल राय के जनकपुर अंचल अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। दुर्घटना में मोटरसाइकिल के पाछू बैसल ओकर भैया सुरेश राय घायल भेल अछि। हुनक इलाज जनकपुर अंचल अस्पताल में भ रहल पुलिस जनौलक अछि। तहिना सर्लाही कबिलासी में एक गोटे के करंट लागि क मृत्यु भेल अछि। कबिलासी 7 स्थित बिजुली के लाइन बनाबऽ के क्रम में कबिलासी 5 रहनिहार 45 वर्षीय चुल्ही राय के करंट लागि क मृत्यु भेल सर्लाही पुलिस जनौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्कल दाहाल प्रचण्ड शान्ति संविधान निर्माण संदर्भ में अपन पार्टी अलग नयाँ प्रस्ताव पेश करत बतौलनि अछि। आइ एशिया पैसिफिक कोऑपरेटिव एंड फाउंडेशनक पदाधिकारी सब संग भेंट पश्चात संचारकर्मी सब संग बातचीत करैत प्रचण्ड अलग बैस क प्रमुख 3 तीन दलक बैसार में माओवादी शान्ति संविधान निर्माण सन्दर्भ में नयाँ प्रस्ताव पेश करब जानकारी देलनि अछि। प्रमुख तीन दलक बैसार बैसल रही त आइए प्रस्ताव पेश हेतैक, मुदा ओ कहलनि अछि जे आब बैसयवला बैसार में हम शान्ति संविधान निर्माण सन्दर्भ में मजबूत प्रस्ताव पेश करब। हुनक अनुसार माओवादीक प्रस्ताव में लडाकू समायोजनक मोडालिटी, मापदण्ड आ ओहि के प्रष्ट कार्यतालिका रहल अछि। ओहि में मोडालिटी आ मजबूत कार्यक्रम अछि। नम्स के सन्दर्भ में सेहो कतेक दिन भीतर निष्कर्ष लगाओल जायत ओ कहलनि। रिंग पिंग के सेहो अस्पष्ट कार्यतालिका अछि। दोसर एकटा प्रसंग में प्रचण्ड गृह मंत्री के विषय में माओवादी में कोनो प्रकार के विवाद नहि रहल दावा कयलनि अछि। ओ किछु नेता सब कार्यभारक विषय में असंतुष्ट जनौने कहैत ओ जल्दी सहमति में आओत बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला माओवादी मजदूर सब बीच झगड़ा कराकर बेरोजगारी बढ़ाउने आरोप लगलनि अछि। नेपाल निर्माण तथा समृद्ध श्रमिक संघ जिला समिति रूपन्देही के भवन उद्घाटन करैत ओ माओवादी संघ नहि डराकर संगठित होब मजदूर सबके आग्रह कयलनि अछि। कांग्रेस के आइ बुटवल में भेल जनसभा के संबोधन करऽ लेल पहुंचल सभापति कोइराला लोकतंत्र बिना कोनो क्षेत्र के विकास होब नहि सकत दावा कयलनि अछि। शान्ति संविधानक लेल दबाव देबाक जरूरी रहल कहैत कांग्रेस एहिसँ पहिने पोखरा आ झापा में जनसभा के आयोजना भऽ चुकल अछि। कार्यक्रम में वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा जेठ 14 में संविधान बनक आ शान्ति प्रक्रिया पूरा होबऽ के संभावना नहि रहल बतौलनि अछि। ओ राष्ट्रिय सहमति बिना शान्ति संविधानक कार्यभार पूरा नहि हैत स्पष्ट करैत सब दल के सहमति में पहुंचऽ पड़ल बतौलनि अछि। कांग्रेस उपसभापति एवं संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल माओवादी शिविर खाली कऽ सेना हथियार सँ मुक्त भेल त मात्र संविधान बनत बतौलनि अछि। ओ माओवादी के रास्ता पर लाबक लेल जनदबाव सिर्जना करऽ ऊपर जोर देलनि अछि। सभा के महामंत्री द्वय प्रकाश मान सिंह आ कृष्ण प्रसाद सिटौला, केन्द्रीय सदस्य सब गोपाल मान श्रेष्ठ, विमलेन्द्र निधि, रामकृष्ण तम्ब्राकार, बालकृष्ण खान, दीपक कुमार उपाध्याय, गगन थापा सहितक नेता सब सम्बोधन कयने छलथि। जिला वन कार्यालय धनुषा चुरे वन क्षेत्र में अतिक्रमण क बनाओल गेल घर टहरा हटाबक अभियान में लागल अछि। 3 दिन धरि जारी उक्त अभियान सँ 500 हेक्टर वन क्षेत्र अतिक्रमण सँ मुक्त कयल गेल अछि। अतिक्रमण हटाबक अभियान के क्रम में सशस्त्र वन रक्षक 72 राउंड हवाई फायरिंग कयने छल। वन अधिकृत सुरेश शर्मा देने जानकारी अनुसार 3 दिवसीय अभियान अंतर्गत चारनाथ खोला अंतर्गत के गैंची माई थाना, कालीदमार, दुभिया ठेर आ बुढ़िया ठेर वन क्षेत्र में अतिक्रमण का बनाओल गेल 513टा घर टहरा तथा चिसा पानी उतर के सेलार खोला, पच्च खिरखिरी खोला, जोगिया खोला में रहल 430 घर टहरा नष्ट कयल गेल छल। दुनू क्षेत्र के मिलाकर 500 हेक्टर वन क्षेत्र अतिक्रमण मुक्त कयल गेल शर्मा जानकारी देलनि। वन खडानी क पशुपालन तथा खेती करैत आयल अतिक्रमणकारी सब अतिक्रमण हटाबऽ गेल संयुक्त वन रक्षक टोली बीच बेर बेर झड़प होइत आयल अछि। अतिक्रमणकारी सब टोली ऊपर पाथर प्रहार करऽ के संगे 3 राउंड गोली समेत प्रहार कयने छल। प्रमुख वन अधिकृत हीरालाल प्रसाद कुशवाहा के अनुसार जवाबी कार्यवाही में 72 राउंड हवाई फायरिंग करऽ पड़ल अछि। एहि क्रम में 4टा अतिक्रमणकारी गिरफ्तार पड़ल छल। गिरफ्तार होबेवाला में सिंधुलीक ताल बहादुर मगर, प्रताप सिंह बुलन, तिलक बहादुर आले आ गोविन्द श्रेष्ठ अछि। मध्यमांचल क्षेत्रीय वन निर्देशनालय निर्देशक राजदेव यादवक निर्देशन में रौतहट, सर्लाही, महोत्तरी, सिंधुली आ सिरहाक वन कर्मचारी सब एहि अभियान में सहभागी छल। एहि के अतिरिक्त नेपाल सशस्त्र प्रहरी, पत्रकार, नागरिक समाजक अगुवा सब तथा राजनीतिक दलक प्रतिनिधि सबके समेत सहभागिता छल। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्कल दाहाल प्रचण्ड नवलपरासी स्थित नारायणी प्रावि के नवनिर्मित 4 कोठली उद्घाटन करबाक लेल काल्हि नवलपरासी आबि रहल छथि। नवलपरासीक नारायणी नदी कात में रहल पिठौली गाविस 8 लौगैया गांव में रहल विद्यालय भवन उद्घाटनक लेल ओ काल्हि भोरे 9 बजे नवलपरासी जबाक कार्यक्रम रहल अछि। रूम टू रिंग के आर्थिक सहयोग में नवनिर्मित भवन के उद्घाटन कार्यक्रम के लेल सब तैयारी पूरा भ गेल माओवादीक जिला नेता बालकृष्ण राणा भट्ट जानकारी देलनि अछि। विपन्न बस्ती में स्थापना भेल ओहि विद्यालय के उद्घाटन आबि रहल दाहाल ओहि के बाद प्रति नगर में आयोजित एक एकटा कार्यक्रम में अपन कार्यकर्ता सब संग सेहो भेंटघाट करबाक कार्यक्रम रहल अछि। इलाका प्रहरी कार्यालय इटहरीक प्रहरी निरीक्षक श्यामा सुब्बा के जिला प्रहरी कार्यालय जिला में बजौला के बाद कांग्रेस सुनसरी कायल से बंद कने अनिश्चितकालीन यातायात आय बेरिया से बंद फिर्ता लेलक अछि। कांग्रेस इटहरी नगर समितिक सलाहकार काजी दाहाल के आपराधिक समूह मोरंग के गछिया में निर्घात मारपीट करने आ प्रहरी निरीक्षक सुब्बा समेत आपराधिक गिरोह के संरक्षण देने कहित कांग्रेस सुनसरी प्रहरी निरीक्षक सुब्बा के कार्रवाई हेबाक मांग सहित जिला में यातायात अवरोध कयने छल। कांग्रेस सुनसरीक सभापति राजीव कोइराला नेतृत्वक टोली आइ दोपहरिया में प्रमुख जिला अधिकारी रामप्रसाद थपलिया के भेंट क प्रहरी निरीक्षक सुब्बा के कार्रवाई नहि कयल गेल त काल्हि सँ आंदोलन के सशक्त बनाबक चेतावनी देने छल। चेतावनी देलाक तुरंत बाद पूर्वांचल क्षेत्रीय प्रहरी कार्यालय विराटनगर इटहरीक प्रहरी निरीक्षक सुब्बा के जिला प्रहरी कार्यालय सुनसरी में काज सरुआ कयलक अछि। हुनक स्थान में प्रहरी निरीक्षक महेन्द्र श्रेष्ठ के पठाओल गेल सुनसरीक नियमित प्रहरी प्रमुख प्रहरी नायब उपरीक्षक उमाशंकर पंजियार जानकारी देलनि अछि। आब खेल समाचार। Indian Premier League IPL 2020 cricket प्रतियोगिता अंतर्गत बेंगलोर रॉयल चैलेंजर्स आ किंग्स इलेवन पंजाब बीच खेल भ रहल अछि। टॉस हार के बेंगलोर रॉयल चैलेंजर्स 20 ओवर खेलैत 6 विकेट के क्षति पर 205 रन बनौलक अछि। बेंगलोर दिस सँ विस्फोटक बल्लेबाजी करैत क्रिस गेल 49 बॉल में 107 रनक योगदान देलनि अछि। 106 रनक लक्ष्य ल मैदान में उतरल किंग्स इलेवन पंजाब समाचार तैयार करऽ धरि 3 ओवर 4 बॉल खेलैत 2 विकेट के क्षति पर 21 रन बनाकर खेल रहल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। लंदनक स्लेब के 4 वर्ष पुरान ऐतिहासिक किल्ला बेलिस हाउस में मैथिली समाज ऑफ यूके तेसर वार्षिक समारोह आइ सम्पन्न। धनुषा सर्लाही में भेल घटना में 4 गोटे के मृत्यु। शान्ति संविधान निर्माण संदर्भ में अपन पार्टी अलग नयाँ प्रस्ताव पेश करत माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड कहब माओवादी मधुसबीच झगड़ा कराकर बेरोजगारी बढ़ाउने कांग्रेसक सभापति कोइरालाक आरोप। जिला वन कार्यालय धनुषा चुरे वन क्षेत्र में अतिक्रमण क बनाओल गेल घर टारा हटाबक अभियान में लागल। धरोटी में रिहा भेलाक तुरंत बाद सभासद द्वय पुनः गिरफ्तार। माओवादी के गृह मंत्रालय दक प्रधानमंत्री खनाल अराजकता आतंक के न्यौता देने एमाले के वरिष्ठ नेता नेपालक आरोप। आजुक जानकी समाचार एहिठाम समाप्त होइत अछि। समाचार उपस्थित है। नमस्कार। रसगर सुनुआ चहटगर सुनू रसगर, रसगर सुनू आ चहटगर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, ई जानकी एफएम अहीं सबके छ मन माफिक अपन बात एहि सँ सुनू, मन माफिक अपन बात एहि सँ सुनू, मन माफिक अपन बात एहि सँ सुनू। अपन रेडियो अपन तर्ज जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।